जाहिमे अथी होइ, वएह अधोगति भेलै। ओकर बाद छै दृष्टान्त यानि उदाहरण, अवशिष्ट यानि शेष यानि बचल, जनश्रुति यानि लोक द्वारा कहल, विवक्षित यानि अभिलाषित या अपेक्षित, ऊर्ध्वगति यानि ऊपर मुँहे विकासके दिस, विमुख यानि दूर होयब, न्यून यानि कम। ई जे छै से शब्दार्थ अहाँके जे छै से कठिन शब्द जे छै से शीर्षकमे एलै हँ। आब अहाँ जे छै से अधोगति जे शीर्षक लिखलखिन हेँ, अधोगति शीर्षकमे लेखक कहऽ चाहै छथिन जे अहाँ आम लोकक अथिए सुनैत हेबै, गामो घरमे सुनैत हेबै, लोक बेसी कहलक जे छै मिथिलाके जे छै से अधोगति भेल जाइ छै, नहि ह्रास भेल जाइ छै। एहिठामक लोक जे छै से एकदम नीचाँ मुँहे जे छै से भेल जाइ छै। आओर दोसर ठामक उदाहरण देलक जे छै से दिल्लीके लोक, पंजाबके लोक, गुजरातके लोक ई जे छै से बढ़ल जाइ छै। जे ई जे मनोवैज्ञानिक जे छै से ढङ्गसँ लोक जे छै से अपनाके हीन भावनासँ जे छै से देखै छै, आओर हीन भावनासँ बहुत जे छै से विद्वानो लेखक आओर कवि सेहो जे छै से अहाँके रचना कए दै छथिन जे छै से एह ई जे जगह छै, ई मिथिला जे छै से धीरे धीरे जे छै से जेना लागै छै पतन भेल जाइ छै एकर। सुनै छियै ने, गाँव घरमे लोक कहै छै। ताहिठाम ओ चेतौनी दए रहल छथिन एहि शीर्षकके माध्यमसँ जे हमर मिथिलाके अधोगति नहि भेलै, हमर मिथिला नीचाँ मुँहे जे छै से नहि गेलै हँ, ओ उत्तरोत्तर जे छै से ऊर्ध्वगति दिस जे छै से जा रहल छै। आओर एहन लेखक, एहन विद्वज्जनके सेहो ओ चेतौनी दै छथिन जे यदि अहाँ लिखै छियै जे छै से हमर मिथिला जे छै से नीचाँ दिस जा रहल यऽ, हमर संस्कृति जे छै से नीचाँ दिस जा रहल यऽ, तऽ ओकर उपाय की छै? नीचाँमे सेहो सुझाव जे छै से अहाँ दियौ। ई नहि जे केवल अधोगति अधोगति कहैत जे छै से अहाँ जे छै से हीन भावनाके जे छै से शिकार बनल जा रहल छी, ई जे छै उपयुक्त नहि छै। एहन जे छै से मिथिलामे नहि छै। मिथिला जे छै से ऊर्ध्वगति दिस जे छै से पूरा जा रहलै हँ। आओर चाहे अहाँ विद्याके दृष्टिकोणसँ देखियौ, धनके दृष्टिकोणसँ देखियौ, चाहे धर्मके दृष्टिकोणसँ देखियौ, तीनू दृष्टिकोणमे जे छै से ई मिथिला ककरोसँ, देशमे ककरोसँ जे छै से आगाँ भए रहलै।